नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। पछिला समय नागरिकता के विषय के बहुत चर्चा भऽ रहल छै। जखन राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति से नागरिकता विधेयक पारित भऽ कऽ अखन के बात करी तऽ प्रतिनिधि सभा में समिति अपन प्रतिवेदन समेत पेश कऽ देने छै कि नागरिकता विधेयक में की की परिवर्तन करऽ के निर्णय केलकै समिति से कहि कऽ। आब ओहि पर किछु दिन परामर्श चलतै, ताहिके बाद संभवतः पारित सेहो भऽ जेतै, कियाकि नेकपा के बहुमत रहल छै। नेकपा के नेत्री सबके एहिमे धारणा की छै, तहिना आओर दल जे जसपा के नेत्री के एहिमे धारणा की छै, विशेष कऽ कऽ ई महिलासँ सम्बन्धित बात रहलाके कारणसँ जे कोइ विदेशी महिला नेपालमे अबै छै शादी कऽ कऽ, विवाह कऽ कऽ, तऽ हुनका 7 साल के बाद मात्र नागरिकता देल जा सके से प्रावधान राखल गेल छै। एहिमे महिला नेत्री सबके धारणा बुझऽके प्रयास कऽ रहल छी। प्रत्यक्ष जुड़ल छै जूली महतो, ओ नेकपा के सांसद छै प्रतिनिधि सभा के, तहिना चंदा चौधरी, ओ जसपा के सांसद छै प्रतिनिधि सभा के। दुनू गोटे के स्वागत करै छी। धन्यवाद। धन्यवाद। शुरुआत जूली जी से करऽ चाहबै। ई जे अखन विधेयक एलैए, 7 वर्ष बाद कोई विदेशी के मात्र नागरिकता देल जेतै जे महिला विवाह कऽ कऽ नेपाल में एतै, हुनका सबके अंगीकृत नागरिकता ई प्रावधान राखल गेलै। नेकपा सचिवालय बैठक से एकरा पास करऽ के निर्णय कयल गेलै, वही अनुसार आगाँ बढ़ि गेलै प्रक्रिया। प्रावधान किया राखल गेलै? धन्यवाद अजय जी। अब अभी विषय नागरिकता विधेयक जे राज्य व्यवस्था और सुशासन समिति में 2.5 बरिस से छलफल भऽ कऽ भर्खर सदन में पेश भेल। अभी हमरा सबके तो विधेयक के जे दस्तावेज है वो प्राप्त नहीं भेल है। विधेयक संसद में पेश भऽ गेल है। भेला के सभे पार्टी के अपन अपन धारणा सेहो ओहिमे विचार विमर्श में अगाडि बढ़ि रहल है। और हम विश्वास करै छी कि अब के संसद में छलफल भऽ कऽ सभे पार्टी के एहिमे एकता भऽ कऽ ई पास होत से हम विश्वास सेहो लै छी और अनुरोध भी करऽ चाहै छी। एहि लागि कि नागरिकता विषय कोनो एगो समुदाय के लेल या एगो क्षेत्र के लेल नहीं है, ई एगो राष्ट्र के लेल है। ई एगो राष्ट्रीयता के सवाल पब है। जेना कुछ दिन पहले देखबे के लिए सभे पार्टी एकता एक भऽ कऽ सर्वसम्मत से पास केलक, तेहने हम एहि कार्यक्रम मार्फत अहाँ सबके कार्यक्रम मार्फत अनुरोध भी करऽ चाहबै और विश्वास भी लै छी हम कि पेश होइतो में भी एहिमे फेर भी सब पार्टी एक जगह आबि कऽ सब सम्मत कऽ कऽ ई पास करतै से हम विश्वास लै छी। जूली जी, जी जी। कहल जाय कि ई जे 7 वर्ष के प्रावधान राखल गेल छै ने, तऽ ई प्रावधान जी। किया राखल गेल? नहीं, ई तऽ अंतरराष्ट्रीय अपन अपन देश के ये तो देखल जाय तब संसार भर के देखियो न तो एगो ई नॉर्म्स है, रूल्स है, अंतरराष्ट्रीय स्तर के रूल्स अनुसार जे अभी कानून निर्माण सब भऽ रहल है ओहि अंतर्गत में 7 बरिस राखि सकै छलै, 10 बरिस, 5 बरिस नहियो, ई छलफल के आधार पर जे राज्य व्यवस्था समिति में ई विषय पड़े है ओहि में छलफल के आधार पर 7 बरस राखल जाय कहि कऽ अभी तक सदन में पेश भेल। ई एगो हम पहिने तो कहलिए ई कोनो एगो समुदाय के लेल मात्रे नहीं, एगो क्षेत्र के लेल मात्रे नहीं है, समग्र नेपाली के कोनो देख कऽ पराई ई प्रावधान राखल गेलै से अपने कहि रहल छी। एकदम, एकदम, चंदा जी। एकदम। जब चंदा जी। जी, जी। जी कहि रहल छी कि एहि पर एकताबद्ध भऽ जेतै, जेनाकि नक्शा के विषय में सब केओ एकठाम खड़ा भेलैया, तहिना ई नागरिकता के विषय में सेहो अल्टीमेटली सब एकठाम खड़ा भेलै। ये अब उनकर सबके सोचाई है, लेकिन हमर सबके विरोध अवरोध जारी है और 16 गते भी आंदोलन है। जे यहाँ देखली जनकपुर में यहाँ रहे छी, जे दिन विधेयक पारित भी नहीं भेलै ओहिसे पहले से आंदोलन शुरू। ज्यादातर मधेश में शादी ब्याह भारत से है। एक दोसर ओनली मधेश में मात्रे न है, अहाँके हिमाल के में भी है, पहाड़ में भी है, काठमांडू में भी, मधेश में भी है। इवन दार्चुला पश्चिम के खस और सुदूर पश्चिम में खस आर्य सबके शादी विवाह अहाँके वहाँ कथी कहै छै पिथौरागढ़ उत्तराखंड सब तरफ है। ओकर बाद यहाँ ललू अहाँके पूर्व में झापा, वहाँ के राय लिम्बू के शादी भी आर पार शादी विवाह होइ छै। तेहने जे बॉर्डर जुड़ल है जेना यूपी, बिहार, झारखंड, उत्तराखंड, जते बंगाल के बॉर्डर जते जुड़ल है मेची टू महाकाली, वही एरिया में ज्यादातर विवाह शादी भारत से, जे कि हमर सबके सांस्कृतिक संबंध है, पारिवारिक संबंध है, ब्लड के संबंध है, जे संपूर्ण मधेसी के घर में एक न एक शादी विवाह नेपाल के भारत और भारत के लड़की नेपाल में है और नेपाल के भी लड़की भारत में। इवन ई नहीं कि खाली भारत के लड़की आ रहा है। तो ई चीज है कि हमारे सबके वर्षों देखिए ऐसे न है, प्राचीन काल के रिलेशन है। राम जानकी सीता विवाह के जहिया भारत नेपाल बनल नहीं रहे वही टाइम से नेपाल भारत के रिलेशन है। तो एहि रिलेशन पर जे प्रहार भेलैया ये एकदम देखा रहा है कि पूरे मधेश के मतलब मोमेंट अथी के खराब करे के लागी मधेसी के मात्र प्रहार कयल गेलै। कैलाकि अब यहाँ आके Europe, America, Japan, Malaysia, Qatar या ऑस्ट्रेलिया या चाइना से विवाह शादी तो होते न है, लेकिन विदेशी कहल गेलिए उ ठीक है, विदेशी के लागी लायल गेलिए, विदेशी के ला कयल गेलिए, लेकिन कोई भी नियम कानून यदि कोई भी विधेयक कोई भी बिल अबै छै तो अपन समुदाय, अपन क्षेत्र, अपन जनता, अपन सोसाइटी, संस्कृति केहन है उहो देखे पड़िया जाए जी। उ देख के भी सरकार के और राज्य के नियम कानून के लेवे के चाही। हमर एक दोसर जेना नेपाल भारत के संबंध के भी एगो बात है जे आइ से न है, प्राचीन काल से है। तो ई नहीं कि हम सब कहै छी कि भारत से लड़के प्राचीन काल से चलैत आयल संबंध के तोड़ऽ के प्रयास कयल गेलै। जूली जी कोनो व्यवस्था न है, हाँ कोनो भी व्यवस्था में ई चीज नहीं आले, चाहे वो राणा काल रहे, चाहे राजा काल रहे, चाहे प्रजातंत्र, चाहे बहुदल, या अब इवन अभी के अहाँ के कहि दै छी हम, अभी के जे संविधान है, जे गणतंत्र में जे संविधान हलै ओहो में समय सीमा नहीं तोकल गेलै, बुझलियै। तो अभी समय सीमा तोके के हमरा नहीं बुझायल कि जेना बहुमते है तो जे भी चीज निर्णय कलू ई हमरा बुझाइया। जूली जी, वर्षों के संबंध तोड़े के प्रयास के लिए जब बियाह के बात होइ छै, दोसर देश संग के नागरिक जोड़े बियाह के जखन बात होइ छै तऽ अधिकतर बियाह शादी भारत संगे होइ छै के टारगेट कऽ कऽ ई विधेयक आनल गेलै। नेपाल भारत के जे पौराणिक संबंध छै, ऐतिहासिक संबंध छै, एकरा तोड़ऽ के प्रयास कयल गेलै। नहीं, हम अहाँके दू तीन गो बात कहब एकदम टू the point. एक तऽ बुझाइ जे है से हमरा बुझाइ भरमपूर सोच विचार कऽ ई विचार अइले से हमरा नहीं बुझाइया, कैलाकि विरोध के लेल विरोध भऽ सकैया, लेकिन हम कथी कहऽ चाहब कि हमरा सबके नागरिकता के देख कऽ कोनो विवाह बारी नहीं होइ छलैया, नागरिकता के देख कऽ कोनो संबंध या सांस्कृतिक या धर्म नहीं मानल जाइया। ताहि दुआरे खाली भारत से भी मात्रे हमरा सबके, हम सब भारत भारत मात्रे नहीं कर सकै छियै, कैलाकि एहि लग विदेशी के बात भऽ रहल है। स्वाभाविक हम जाहि जगह से छी नहीं तऽ टारगेट तऽ भारत संग कयल गेल छै ने। नहीं, टारगेट विदेशी शब्द तऽ छै, लेकिन टारगेट तऽ भारत से कयल गेल छै। केना भारत से कऽ गेल? चंदा जी कहि रहल छै कि नेपाली के अधिकतर अमेरिकन जोड़े, ऑस्ट्रेलियन जोड़े नहीं होइ छै। जी, ई भरमपुर बुझाइ एहि बुझाइ के हमसब सचिया के अगाडि बढ़ी। ई पहिनहितो भी हम कहने छलियै, ई कोनो एगो हिमाल के लेल या पहाड़ के लेल या मधेश के लेल मात्रे ई मुद्दा नहीं आयल गेलै, ई राष्ट्रीयता के मुद्दा है। हमसब गर्व करी कि हमसब दूगो बड़का देश के बीच में एगो छोट देश नेपाल है, और ऊ यदि एकदम शान से रह चाहे, जिय चाहे, तो वही के लेल हमसब गर्व करी ने। रहि गेलै कि प्राचीन काल से चलि आयल जे हमरा सबके रिलेशन, जे हमरा सबके संबंध, जे हमरा सबके छिमेकी से, दुनू छिमेकी, एक दिसन भारत एक दिसन चाइना, दुनू छिमेकी से हमसब बढ़िया संबंध कऽ के जाय। और अभी तक जे रिलेशन हमरा सबके भऽ रहल बेटी रोटी के संबंध कहियौ या ब्याह शादी या धर्म संस्कृति के, ओ हमरा नहीं बुझाइया कि नागरिकता देख कऽ जुड़ैत होते। यदि नागरिकता के विषय एहिमे अइतियै धर्म और संस्कृति के प्रहार करऽ के लेल, तब भारत के या विदेशी बेटी मात्र नहीं अभी नहीं यौ नेपाल में, नेपालो के बेटी चाइना त तिब्बत त भारत त इंग्लैंड त अमेरिका शादी भऽ रहल है ना। ताहि दुआरे हमरा नहीं बुझाइया कि एहिमे ई एगो हमरा सबके संबंध के प्रहार के लेल या एगो कोनो समुदाय के प्रहार के नागरिकता ई चीज आयल अंगीकृत दो या वंश दो या 7 साल के बाद दो नहीं, लेकिन अही से संबंध टूट जेतै, पुरनका संबंध बिगड़ जेतै नेपाल भारत के, से बात नहीं छै हुनकर कथन। देखू एना है, शादी विवाह होइ छै, यदि लड़की अबै छै तऽ महिला के साथ विभेद है। मान लू लड़की यदि शादी करके अलै तऽ 7 बरस यदि अनागरिक है तऽ अहाँ 7 बरस में नहीं जॉब कऽ सकै छै, नहीं अहाँ के कोई कंपनी खोलि सकै छै, नहीं कहूँ पर लोक सेवा आयोग लड़ि सकै छै। तऽ ई चीज अहाँ के संस्कृति टूटेला या शादी विवाह नहीं होता है, ऐसे भी ई चीज देखियौ टेक्निकल और व्यवहारिक चीज की है कि उ लड़की तऽ कुछो नहीं करते, तऽ अहाँ के धर्म संस्कृति के जोगावेला। 1 मिनट हमर बात सुनो अजय जी, ई धर्म संस्कृति के जोगावेला नेपाल भारत के महिला कथी कहै छै, भारत के या कहीं के अमेरिका के या जापान के महिला आके अहाँ की धर्म संस्कृति के जोगावे के लागी अपन जिंदगी तऽ दाव पर नहीं लगते ना, ओकरो होते ने इच्छा कि हम ई करी, हम उ करी, हम जॉब करी, हम पढ़ी या हम कथी कहै छै बिजनेस व्यापार करी। ई चीज है जे कि अहाँ के कोई भी देश में यदि नागरिक अलै तऽ कानून के अनुसार अंतर्राष्ट्रीय कानून भी कहै छै कि कोई भी नागरिक के अहाँ अनागरिक नहीं बना सकै छी, ओकर हक अधिकार से वंचित नहीं कर सकै छी। एक दोसर यदि शादी विवाह भेल है तऽ आइ तक अंगीकृत वैवाहिक नागरिकता जे है, वैवाहिक अंगीकृत नागरिकता मिलते आ रहा है, तऽ अभी आके जे बंद करबै तऽ अहाँ के महिला जे शादी करके अतै ओ अहाँ के खाली बर्तन मजे, अहाँ के घर बहारे या बच्चा जन्म देवे तऽ नहीं अतै, से बात है। एक दोसर अपने ई कहि रहल छियै कि जाहि हिसाब सँ मधेसी महिला सब वर्षो सँ एकटा कही तऽ घोघ तानि कऽ रहऽ पड़ि रहल छलैया ने, घरे में चूल्हा चौका अभी न है ना, अगाडि बड़ महिला सशक्तिकरण जे के बात अखन पिछला समय से जेना उठैत आयल छै कि महिला घर से बाहर निकलू नहीं, तो कतौ न अहू में अवरोध सृजना करबाक प्रयास भऽ रहल। जूली जी जी अवरोध होतै विधेयक में समर्थन जना कऽ अहाँ सब ई अवरोध सृजना कऽ रहल छियै। 1 मिनट देखो अजय जी, अजय जी देखियो अजय जी हम एहिमे जोड़ दै छी, मान्य जी जे डाटा के साथ कहलथिन ना जी, जूली जी अपने जूली जी जेना कहलथिन ना, 1 मिनट चंदा जी अपने कंप्लीट कयल जाय, एहिमे हम जोड़, हां एहिमे हम जोड़ दै छी। जेना कि जूली जी कहलथिन ना कि बहुते आदमी बहुत शादी विवाह है भारत से मात्रे न है, लेकिन ई की है छै डाटा पर काम कयल जाय। हमर कहना जेना नेपाल के पूरे मेची टू महाकाली नहीं, हिमाल पहाड़ मधेश तराई सब के लऽ के यदि डाटा निकालल जाय तऽ हमरा बुझाइए नेपाल से बहुत सारा मात्रा में भारत गेल है लड़की शादी करके, और भारत के लड़की शादी करके नेपाल आयल है। डाटा में जाय के चाही, जेना जूली जी कहलथिन ना कि खाली भारते के ना, अमेरिका जापान चाइना तिब्बत कते परसेंट चाइना के लड़की मधेश में या काठमांडू में या हिमालय में, चाइना यदि भारत के खाली बात करू कैलाकि तिब्बत और चाइना सेहो जोड़लथिन ना, तऽ हमर का नाम कते परसेंट तिब्बत के और चाइना के लड़की नेपाल में या मधेश में या हिमालय में या ऑल नेपाल ललू, और कते परसेंट भारत के और कते परसेंट नेपाल के भारत गेले। डाटाबेस हो कैलाकि उ सब जनै छै, विश्व जनै छै, अंतरराष्ट्रीय मधेसी महिला के नेपाल सब दिन घरे में राखे के विचार छै कि हुनका सबके सशक्तिकरण कऽ के आगा बढ़ावऽ के। जी मान्य जी मान्य जी जे बात रखलखिन ने कि 7 वर्ष तक कोनो अधिकार नहीं देत जी भरपूर, कैलाकि मान्य जी छथि हुनका सब बात मालूम है। विधेयक प्राप्त नहीं भेला के कारण सब मालूम नहीं होई से बात नहीं है, कैलाकि हम सब विधिवत नहीं पहिले छी विधेयक अभी, लेकिन विधेयक में की की आयल से हम सब राज्य व्यवस्था में तो देखले छी। तो एहि दुआरे हम कहब सबसँ पहिने जे भर फैलबऽ वाला बात जे कोनो अधिकार 7 वर्ष तक नहीं पैते, हम गारंटी कह चाहै छी अहाँ सबके कार्यक्रम में कि एगो राजनीतिक अधिकार बाहेक जे अंगीकृत नागरिकता लिए वाला या विदेशी नागरिकता प्राप्त करऽ वाला हुनका जे थाई आवासीय परिचय पत्र के दिए के बात भरल, ओहि परिचय पत्र में सांस्कृतिक सामाजिक आर्थिक हुनकर सब अधिकार कोनो अधिकार से कटौती नहीं करते, से हम विश्वास दिबऽ चाहै छी। एहि लागि कि जूली जी कहि रहल छै जे ई विधेयक जे अखरियाल छै नेकपा समर्थन के राजनीतिक फंक्शन नहीं करी, ई सुविधा सब जे आर्थिक सामाजिक काम नहीं करऽ पड़तै बाहर अइतै, ई एकदम अबूझ का बात भेल कि एहिमे कोनो चंदा जी नहीं है। जूली जी अपने पर आरोप लगा रहल छै कि भ्रम सृजना कयल जा रहल छै। जखन विधेयक के बात करी तऽ एहि विधेयक में स्थायी बसोबास परिचय पत्र दिए के बात छै, ताहिमे राजनीतिक बाकी बाकी के अधिकार देल गेल छै। अनेक किसिम के भरम जे पत्र आबि बनाओल रहल जेतै। ने कि आर्थिक जी। काम नहि देतै तऽ रोजगार चंदा नहि जी। देतै। हम कहली अहाँ सबके टीवी के मार्फत, कार्यक्रम के मार्फत कहऽ चाहै छी कि एना है। राजनैतिक अधिकार बाहेक और कोनो, जेहने पासपोर्ट के बात आबि रहल कि पासपोर्ट नहि देतै, हमरा विश्वास है कि पासपोर्ट भी देतै। आ कोई भी महिला आबिते मात्र जब तक देश के बारे में नहीं बुझे तऽ हमरा नहीं बुझाए जी कोनो दल चंदा जी, एहिमे ओकरा अंदेशा किया तऽ ठाउँ देतै। कैला कि नहीं, विधेयक में तऽ ई बात तऽ छै, कोनो हालत में आर्थिक पुलिस सामाजिक कहलथिन, हँ, सांस्कृतिक अभी अधिकार हम देबऽ के लेल स्थायी बसोबास परिचय पत्र के व्यवस्था कयल। एकदम एकदम और पासपोर्ट के भी बात कहलथिन, एकदम पासपोर्ट भी मिलतै। हम पासपोर्ट एके हो, गो शब्द में कहि देली कि राजनैतिक हो। अधिकार बाहेक 7 बरिस हुनका खाली राजनैतिक में आबऽ के लेल वेट तै बाहेक के जते भी अंगीकृत नहीं, नागरिकता नहीं, के नहीं। होल्डर छन्, ओकरा थाई आवासीय परिचय नहीं। पत्र से हुनकर सब अधिकार मिलतै, ओहिमे कोनो अधिकार चंदा जी, कटौती नहि होतै। चंदा जी। विश्वास बचाइ छी अहाँके उसको कार्यक्रम तीस से मार्फत। लेके, हाँ, एक मिनट, हुनकर खत्म करे दी। ठीक है, एना है जेना कहलथिन पासपोर्ट भी मिलतै, सब चीज करे सकते आदमी। एते मतलब मधेसी पार्टी या मधेसी समुदाय या मधेसी यूथ या महिला जे उठल है अभी, ओते बकलोल तऽ न है, है ना, ओते बकलोल न है। अब नेकपे पार्टी बहुत चलाक है, न है, सब अपना अपना जगह से एनालिसिस कर रहल है। यदि परिचय पत्र, यदि परिचय पत्र लऽ के सब चीज भऽ रहल है तऽ नागरिकते अहाँ देबै तऽ कथी भऽ गेलै? अहाँ ओहि में दू ना राजनीतिक जे काम है संविधान में लिखू ना। हम जहाँ तक अध्ययन कैली आ बुझलियै है, चाहे माननीय से है, ओहिमे की है परिचय पत्र जे है ओहिमे वही सब चीज होइ छै। अहाँके यहाँ पर की हर जगह नागरिकता फोटो, नागरिकता दूगो फोटो, नागरिकता दूगो फोटो चाही, एक ही सिम कार्ड भी अहाँ लेबै जेबै तऽ अहाँके ओहि लागी चाही। जेना भारत से अहाँ जोड़बै तऽ भारत में बहुत काज जे काज ओकर बलियो मतलब मजबूत है, नागरिकता सिटीजनशिप कोई मायने नहीं रखे छै। एक दोसर अपने कहि रहल छी सचिवालय जे के जमीन परिचय रहलै। पत्र के व्यवस्था कयल गेल छै से वैधानिक नहि कहि रहल छी। नहीं, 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 नहीं। वैधानिक के मतलब की है? वैधानिक यदि एगो चीज मात्र रोके के है तो परिचय पत्र कैला, एगो चीज मात्र राजनीतिक गतिविधि में आवेला, राजनीतिक करेला रोके के, राजनीतिक पोस्ट में जाए से रोके के, तो तो संविधाने में तेल शासक ही ना, उ तो कहियो नहीं दियौ ना अहाँ राजनीतिक पोस्ट। हमरा सब की नहीं कि अहाँ के राजनीति के पोस्ट दियौ ना, 7 बरस ने 20 बरस राखू, लेकिन ओहि संविधाने में लिखू ना कि कुनै पनि विदेशी महिला हरेक क्षेत्र में गर्न पाउने, ओनली राजनीति गर्न नेपालमा नपाउने। देखियौ, यदि संविधाने में देखियौ, रहै ई छै, अजय तऽ सारा चीज खत्म भऽ गेलै, है ना। एक दोसर यदि संविधान में अहाँ एक बेर लिख देलियै कि मतलब कोई भी नागरिक अहाँके अंगीकृत और वैवाहिक नागरिकता ले सकै छै, तब अहाँ कानून बनबै छी। एक दोसर जे नेकपा के सचिवालय के मीटिंग भेलैया, सरकार के विधेयक अयला के बाद भेलैया, सरकार के विधेयक दर्ता भऽ गेलै 2 साल पहिले, 2.5 साल पहिले, जे विधेयक में अहाँके समय सीमा न है। यदि सरकार नेकपा के या सरकारे यदि विधेयक दर्ता करा लेलै तऽ हमरा नहि बुझायल कि अभी सचिवालय के मीटिंग जरूरी छलैया कि एकरा एहि तरीका से निर्णय हमसब करै छी। जूली जी, जेनाकि चंदा जी छै कि परिचय पत्र के बात तऽ छै, लेकिन जखन अहाँ काज करबऽ जेबै तऽ विभिन्न किसिम के अड़चन सब आबि सकै छै नहि? कैला कि नेपाल के जब बात करी तऽ भारत जकाँ तऽ नहि छै कि दोसर परिचय पत्र, विभिन्न किसिम के परिचय पत्र सब छै, ओहि सबसँ काम चलि जाइ छै। लेकिन नेपाल में कोनो भी काज करै छै तऽ तखन नागरिकते मांगै छै, तऽ कतौ ने कतौ ह्यूमिलेट करऽ के काज भऽ रहल छै, एहन किसिम के व्यवस्था राखि। देखियौ अजय जी हुनकर बात तऽ ई विषय में क्लियर आयल ग, और चीज सब ओते क्लियर नहीं भेल ग, लेकिन हम पहिने तो कहलियै कथी कि ई अंतर्राष्ट्रीय अभ्यास के मनन कऽ के प्रावधान लाबि गेल है। ई बहुते दिन से ई बात पर चर्चा चलल छ। हम सब खाली भारत के मात्रे देख रहल छियै, भारत के 7 बरिस, पाकिस्तान के 5 बरिस, मालदीव के 12 बरिस, बांग्लादेश के 2 बरिस, तेहने अहाँके भूटान में तऽ बच्चा जन्मत तब। ई अपन अपन देश के नाम से रहि गेल कि हुनकर कथी कहब छलैया कि एहिसँ जटिल भऽ सकैया। अब नया व्यवस्था करबे तऽ हमसब जब कहि रहल छी कि ई परिचय जेना इंडिया में आधार कार्ड के बात करी है, एकर बादे नागरिकता दैया, नागरिकता न से बात नहीं, नागरिकता है आधार कार्ड पहिने दैया, तेकर बाद 7 बरिस के बाद में प्रोसेस में लाइक अहाँके नागरिकता दैया। तेहने और देश सबके जेना हम अहाँके उदाहरण करलियै श्रीलंका हो या बहुते देश में एहन व्यवस्था कयल गेल है कि ओहि लग कुछ न कुछ डायरेक्ट रखने है। तेहने भी हमरा सबके जे कथी कहल संविधाने में लिख दिते एहिसँ बढ़िया कि नागरिकता राजनीतिक कटौती कऽ के तऽ अपने ई कहि रहल छी कि जे विवाह कऽ के एते महिला सब तिनका वृत्ति विकास में महिला सशक्तिकरण के बात भऽ सकै छै नहि, अधिकार तो हम किसिम के कटौती नहीं हेतै से अपने कहै छी राजनीतिक बाहे कुछ कटौती नहीं होती, हमरा विश्वास है। और हम जे तरीका से व्यवस्था देखली वही से हम विश्वास छी। और सभे पार्टी के दल के भी अनुरोध करऽ चाहै छी कि एहिमे छलफल करू। यदि एहिमे कतौ भी यदि कमी कमजोरी है तो हम सब फेरो सचिया कऽ हम सब एक मत भऽ कऽ सर्वसम्मत कऽ के नागरिकता वाला बात में अगाडि बढ़ू। अब हम अहिले चंदाजी कहलकै कि संविधाने में कैला ने एहन व्यवस्था भेलै, तऽ एहिके हम की कहऽ चाहै छी, हमरा बुझाइए पढ़ऽ के चाही। नागरिकता के बुंदा नंबर 7 संविधान में लिखल गेल कि अंगीकृत नागरिकता के लेल संघीय के कानून बमोजिम हो, और वो कानून बनबऽ वाला थल हो हाउस सदन हो पार्लियामेंट हो। तऽ ताहि दुआरे ई संविधान में एहन व्यवस्था नहीं भऽ सकै कि नागरिकते में अहाँ कहि दियौ कि राजनीतिक नहीं कर सकै छी या ई अधिकार नहीं भऽ सकै, ई चीज नहीं भऽ सकैया। ताहि दुआरे हम एके गो ई कहब कि हमसब भ्रम में नहीं जाई, हमसब विश्वास कि हमरा सब एहिके जवाब लऽ लै छी। चंदा जी, संविधान में लिखले छी संघीय कानून बमोजिम अंगीकृत नागरिकता के बात सब छै, तऽ एहिमे आपत्ति किया? संघीय कानून बनेतै, संघीय कानून और समिति में तऽ संविधाने के बमोजिम संघीय कानून बनाबे ने, जे अहाँके संविधान में आ गेल है। जब संविधान में आयल वही अनुसार तो संघीय कानून बनते ना। संघीय कानून आप पार्टी से भी नहीं बना सकै छियै, समिति के मन से भी नहीं बना सकै छियै, जे संविधान में देल गेल है ओकरे टेक के संघीय कानून बना सकै छी। तीन कहऽ पड़े तऽ एहिमे कोन कोन चीज में विमति छै अपने सबके? चंदा जी, जे नागरिकता विधेयक पार्टी ने पास कर रहल, सदने पास करत, और संविधान में क्लियर है कि बहुमत को आधार में पूरा मिलेन भने पास गर्ने। एहि दुआरे हम ई कह चाहब कि वही 7 नंबर बुंदा में अहाँ पढ़ियो कि की है, अंगीकृत नागरिकता लिन सक्ने तर संघीय कानून अनुसार। कानून त बन्नु पर्ले नै सामान्य के यौ, त सामान्य जी के बैठ क हम सब कैला ने एगो राष्ट्रीयता के सवाल को नागरिकता के विषय पर ई कोनो एगो समुदाय के लेल नहीं है। एहन भ्रमपुर हम सब में नहीं जाए, एहन गलत बात हम सब नहीं जाए, कोनो एगो पार्टी के दोष हम सब नहीं लगबी। हम सब एहि के अपना क जे काल्हि आबो बेसी महिला उ हमरा सब के चंदा जी, संविधान में छै कि संघीय कानून बमोजिम बनतै नहीं, हम बुझ नागरिकता के विषय लिखल जेतै आ वही अनुसार आगा बढ़ले, सहमति नहीं जुटले तऽ नेकपा अपन आगा बढ़ले अपन बहुमत के आधार में, ताहिमे आपत्ति किया? के बाते नहीं है, सब पार्टी के अपन धारणा है। राज्य व्यवस्था बहुमत क क या पक्ष विपक्ष क क पेश हाउस में कैले हम अनुरोध कली के एमे फेर छलफल चलत, और हम अनुरोध करऽ चाहै छी कि एहि छलफल में जी चंदा जी, जते जुली जी, त्रुटि है उ त्रुटि जुली जी, चंदा जी से जवाब लऽ लै छी पहिले। जी चंदा जी, धन्यवाद। राज्य व्यवस्था समिति ललके तऽ पूरे कांग्रेस, समाजवादी जनता, कथी कहै छै राजपा, इवेन स्वतंत्र समूह एगो ब्रजेश गुप्ता जी छथिन, जेना सारा आदमी एक तरफ नोट ऑफ डिसीजन तऽ लिखले है, तऽ एगो पार्टी के नहीं कहल जतै बहुमत, तऽ सब पार्टी के बहुमत तऽ नहि, वही सर्वसम्मत न है। जेना कि हम जेना अभी कहली कि एक पार्टी से ही भेलै, नहीं, वो तो जूली जी से स्वीकार कर रहल छै, सर्वसम्मति नहीं भऽ सकलै, सबके प्रयास केलकै लेकिन सहमति नहीं जुटलै। नहीं, आब तऽ प्रक्रिया आगा बढ़लै, संविधान अनुसार आगा बढ़लै से हुनकर कथन छै। अजय जी, सर्वसम्मति भी नहीं भेलै, और जे कहि रहल छी ने बहुमत के बात है, तऽ जेकरा बहुमत है ओ तऽ पास कर रहल है ना। एक दोसर यदि असहमति अल रहल ने पार्टी के लोग से बात करे के, तऽ पार्टी के लोग से बने से पहले छलफल होइ छै ना, बनला के बाद तऽ छलफल नहीं होइ छै। एक दोसर यदि राष्ट्रीय के मुद्दा के राष्ट्रीय विषय अबै छै तऽ एगो प्रदेश एगो समुदाय के पूरे तहस नहस कऽ के राष्ट्रीयता तऽ नहीं देखाबे के चाही। एगो आधी आबादी के अहाँ तहस नहस कऽ के यार यदि राष्ट्रीयता देखाबे चाहे छै तऽ ओकरो लागि सोचे पड़लै। दोसर पार्टीए के विषय अलै तऽ ओकर छलफल पहिले होय के चाही, न तऽ एते असंतुष्टि सारा आदमी तऽ नहीं जनैती। जनता समाजवादी पार्टी, कांग्रेस, इवन स्वतंत्र समूह के सभी आदमी तऽ अहाँके विमतिये जनैले है। और अतै संसद में तऽ संसद में तऽ बहुमत है, अहाँ पारित करू। लोकतंत्र में बहुमत के कदर करै छी हमसब, सम्मान करै छी, लेकिन जे समुदाय के मांग है और भी पार्टी के इच्छा या मांग या ओकरो भी कोई बात है, सबके ल के चले के चाही, हमर से कहना है। जूली जी, कोनो भी संविधान या कानून या कोनो चीज बनै छै तऽ उ जे समाज के रिफ्लेक्ट करऽ के लेल बनै छै ने, एकदम एकदम ख्याल छै से हुनकर सबके कथन तऽ ताहि दुआरे देखू आंदोलन उतरि गेल छै। ई विधेयक 2.5 साल से राज्य व्यवस्था में छलफल भेल छल। तेकर बाद में सर्वदलीय में भी ई विषय पर सर्वसम्मत होए कह के सभे कोई के इच्छा होइतो में भी दुखद बात है कि सर्वसम्मत नहीं हो सकल, कैला कि नागरिकता विषय अति छोट बात नहीं। लेकिन जे बात आबि रहल ने कि छलफल पहिने होय के चाही या नहीं भेले, वही उ बात सरासर भ्रमपूर्ण। एहि लागि कि 2.5 साल से राज्य व्यवस्था में ई विषय नागरिकता विषय विधेयक अड़ैक के बैठल रहे, छलफल भ रहल, सर्वदलीय में भी सब पार्टी के भीतर में छलफल भऽ रहल। रहि गेल कि बहुमत और अल्पमत के बात ये नहीं कह क हम पहिने तो कहलिए एगो अंतरराष्ट्रीय अभ्यास के देख क एहि में हम सब चंदा जी एकटा और बात उठौल गेल जे राष्ट्रीयता के विषय, जखन 7 साल में अगर किनको नागरिकता दै छी अंगीकृत तऽ राष्ट्रीयता मजबूत भऽ जेतै, अबिते मात्र देला पर राष्ट्रीयता पे खतरा पहुंचतै। आधार एहिमे हम एगो बात सुनू अजय जी से एकर जवाब लऽ लै छी पहिले, तब फेर चंदा जी अपने बात। नहीं नहीं एहिमे देखियौ ई हम पहिने तो कहलिए कि कथी कहलिए हम कि जे काल्हि एगो बेसी से बेसी विवाह क के आबे वाला ही व्यक्ति अंगीकृत नागरिकता है कोनो भी देश में, ताहि दुआरे ई जब ही अपन श्रीमान के घर अबे है तो ओकरा लेल उहे सब चीज भऽ जाइ है। एहिके लेल हमरा सबके राष्ट्रीयता कमजोर होते या राष्ट्रीयता बहुत बड़का भऽ जेतै हम उ नहीं कह चाहलिए। हम ई कह चाहलिए कि हम सब अंतरराष्ट्रीय अभ्यास के देख क, हम सब जे बड़का बड़का दुनू साइड में छिमेकी है तेकरा देख क या अब देश के संसार के व्यवस्था देख क नेपाल भी अपन व्यवस्था करे, स्वतंत्रता रहे, जे काल्हि तक नेपाल को कोनो देश के अंतरराष्ट्रीय अभ्यास के बात करी त नेपाल से अमेरिका जाए के लेल पासपोर्ट चाही, अमेरिका से नेपाल आबे के लेल पासपोर्ट चाही, त ई व्यवस्था किया नहीं नेपाल लगा रहल छै? नहीं त ई व्यवस्था अंतरराष्ट्रीय अभ्यास है ने जी। नहीं है एकदम सही बात छै जे संबंध के बात अबै छै जे चंदा जी कहि रहल छै संबंध के बात छै। नेपाल भारत के संबंधे अते पौराणिक छै, ऐतिहासिक छै कि एहिमे कानून से कोनो चीज के रोकल नहीं जा सके। कानून बना कऽ जे समाज खोबै तऽ से तऽ नहीं हेतै। नहीं हम पहिने तो कहि देलिए कि हमरा सबके नागरिकता देख के कोनो संबंध नहीं जुड़ल, नागरिकता के लोभ से हमरा सबके कोनो जे सांस्कृतिक संबंध ह या धार्मिक संबंध ह या हमरा सबके जे एगो खुला बॉर्डर अते नजदीकता ह तो वो एगो नागरिकता के लऽ के मात्रे नहीं है ने यौ। ताहि दुआरे हम विश्वास छी कि जे हमरा सबके सांस्कृतिक धार्मिक बेटी रोटी के बात ई सब हमरा सबके कम नहीं पड़े नागरिकता देख के, ताहिमे हम विश्वास छी। और एहि चीज के लेल काल्हि कमजोर भऽ जाय तै सेहो नहीं ली। तेकर बाद में जे बात आयल कि काल्हि के दिन में जते सुविधा आबि गेल छलै ओहि सुविधा में कटौती होते, वो भरमपुर में नहीं जाय, कोनो भी कटौती नहीं होत। जते भी आर्थिक सामाजिक संस्कृति के बात हो सभे चीज ओहिमे आयत। रहि गेलै नागरिकता समय जूली जी कहि रहल छै कोनो किसिम के समस्या नहि रहतै, आर्थिक सामाजिक सब जे बात छै तऽ ओ व्यवस्था कएले गेल छै, ओ भेटबे करतै नहि। तऽ मुद्दा के रूप में कहऽ पड़े अपने के तऽ की की कहबै? अगर ई प्रावधान राखल जाइ छै तब, अगर नहि राखल जैतियै तब की की फरक अगर छुटिया पड़े तऽ की कहबै अपने? लिखे में, कहे में और प्रैक्टिकली बहुत फर्क है। जब अहाँ व्यवहारिक तौर पर जबै तऽ व्यवहारिक में समस्या है ना। अहाँ के जेना कहलथिन कि नागरिकता के एगो विषय से धर्म संस्कृति आई नहीं जुड़ल है, तेहने कानून जे बनि रहल है तऽ अहाँ के अंश वंश परिवार ब्लड सब छोड़ के जे आदमी अपन श्रीमान के घर में अबै छै, ओकर कुल देवता, ओकर रहन सहन, अंश वंश सबके फॉलो करै छै उ लड़की। हमर कहना जे आदमी अहाँ के 1 साल अभी मान लू 7 साल भीतर अहाँ के राष्ट्रघाती भऽ जायत तऽ 7 साल बाद नहीं होते से की गारंटी है? एक दोसर नेपाल भारत के जे संबंध है उ चीज अहाँ जे नागरिकता से जो तोड़े चाहे छियै, ई कहलथिन कि नहीं टूटते, लेकिन तोड़े केना कोन आधार पर टूटते से हम अहाँके बता दै छी। कोई भी महिला शादी करके अतै तऽ अहाँके खाली बर्तन मजे हम तभियो कहली और भाड़ा माजे और कथी कहै छै बच्चा जन्माबे नहीं अतै। अंतर्राष्ट्रीय अभ्यास के सुनू, अंतर्राष्ट्रीय अभ्यास के जे बात कहलथिन ना, 25 देश मात्रे है राष्ट्र जे नागरिकता में लिंग आधार पर भेदभाव कैल है, जाहिमे एगो नेपाल भी है। एक दोसर जेना आमा के नाम पर जे नागरिकता के विषय अलै तऽ हम सब मधेसी महिला सब आमा के नाम पर नागरिकता होय के चाही सपोर्ट कैली। मधेसी पार्टी कहलकै, सब निकाय सब पार्टी इवन हम सब आंदोलन में रहे, अभी सम्मानीय राष्ट्रपति जी के साथ हम सब आंदोलन में रही कि आमा के नाम में कथी कहै छै तत्कालीन ओ नेकपा के महिला संगठन देखैत रहथिन, तऽ आमा के नाम भेटे के चाही। हम अहाँके कहै छी रिकॉर्ड निकालू कते परसेंट मधेसी महिला के आमा के नाम में नागरिकता चाही और कते परसेंट एनी चाही। फिर भी हम सब सपोर्ट कैली कि नहीं ई महिला के साथ विभेद हो, ताहि लेल वंशज के नागरिक है, वंशज नागरिकता ओकरा बच्चा के इवेन पुष्टियाई भी हम सब नहीं खोज रहल छियै। हम सब जूली जी एहि प्रसंग में नागरिकता के विषय में देखल जाए अपने के हम भावनात्मक बात में नहीं, बेटी पुतहु के बात भ रहल ने एले बेसी से बेसी मान्य जी जे बेटी पुतहु के बात उठाबि रहल, हम नहीं बात कर चाहे छलियै एहिमे, लेकिन हमरा सबके जेहने बेटी ओहने पुतहु है ने यौ। हमरा पुतहु अयतै तऽ बर्तन मैजतै, हमर बेटी चाहिए तऽ बर्तन नहीं मैजै के मतलब तऽ ई बात गलत बात है ने। बर्तन मैजक नागरिकता के विषय और बर्तन के यदि नेपाले भारत के बात करू, हम सब एहि सस्तो लोकप्रियता में नहीं जाए, एहन भ्रम नहीं में नहीं अगाडि बढ़ी, ई राजनीति के लेल मात्रे राजनीति नहीं करी। देखलू भारत में कुछ नहीं रुकै छै, अहाँ कहली ने सिटीजनशिप राजनीतिक बाहे, अहाँ के कुछ नहीं रुकै छै। अहाँ के देखली ना, सुनने होबे ना, ओइ ले प्रधानमंत्री जी के बात सुनने होबे जे एगो इटालियन बियाह क के गेलै इंडिया के महिला सोनिया, सोनिया नाम रहे शायद ओकरो, देखबे के लिए इटली में चुनाव ओकरा भाग नहीं लिए देलकै। अहाँ कते सोनिया गांधी के देखैत होबे, हुनकर एगो लाइव हम सुनने रही प्रधानमंत्री जी के, भारतीय प्रधानमंत्री जी के। तो ई बार ई सब है अंतरराष्ट्रीय अभ्यास है, हम सब भ्रमपूर्ण बात के नहीं फैलाई, बर्तन में वाला बात नहीं लाई, से हम अनुरोध करऽ चाहब कि हम सब एहिमे झूठ के राजनीति के ओकरा अथी कहै छै। भारत में दिक्कत न है, अहाँ के अभी नेपाली कोई कथिन ओकरा जॉब मिलते, शादिये कह के नहीं, नेपाली लड़को सबके सरकारी जॉब मिलल है, नेपाली लड़कियों के मिलल, बहुत भारतीय कामदार सब अहाँ के विदेशी कामदार सब बहुत है ना। न है जूली जी, कोनो हालत में बिना नागरिकता में नहीं नहीं, ई बात में हम एहि में हम सत्यता एहि बात में सरकारी जॉब में न है, सरकारी जॉब अहाँ के नहीं करै छै, वहाँ देख लू सरकारी जॉब कोनो भी हालत में नेपाल में ई स्थायी आवासीय परिचय पत्र जब व्यवस्थित होत त एहिमे कोनो अधिकार कटौती नहीं होत, कटौती नहीं होते से करल छी। जूली जी जखन विधेयक के बात कयल जाय जी, विधेयक के बात कयल जाय अपने कहलिए पार्टी के जखन बात करी त नेकपा भितरे में एकटा समस्या देखल गेलैया, किछु नेतागण त एकर विरोध में उतरलैया, विज्ञप्ति बकायदा निकालल गेल छै नहीं, त अहीं के पार्टी में असंतुष्टि तो देखल गेलैया जूली जी। देखो अजय जी, अजय जी अब ई व्यक्तिगत विचार भ सके है या विधेयक हुनकर सबके पहिले नहीं पढ़ने होते, भावना में आबि क वास्तव में ई भ रहल है कि गलत भ रहल है कि एहि विषय में हुनका सबके व्यक्तिगत बात होते। अब ओना कहतू नेता सबके बहुत नेकपा के मात्रे नहीं, जसपा के भी तो डॉक्टर शिवजी यादव नेता छथि न, हुनकर अहाँ देखियौ हिमालयन टेलीविजन में कथी कहने छथि। ताहि दुआरे नेकपा के नेता के मात्रे नहीं कहियौ न, और बहुते नेता सबके व्यक्तिगत विचार भ सकैया। ताहि दुआरे हम अभियो भी अहाँ सबके कार्यक्रम मार्फत कह चाहबै कि एहि नागरिकता के विषय में हम सब राष्ट्रीय एकता करी, सर्वसम्मत करी। यदि एहिमे ई जे अहाँके आवासीय परिचय पत्र के व्यवस्था करल जा रहल है, एहिमे यदि कोनो कमी छूटल है, कतौ दृष्टि से यदि हुनका सबके अधिकार सब वंचित भेल है जे नाजायज है, जैसे हमरा महिला सबके पीड़ित होते, ताहिमे हम सब बैठ के छलफल करी और एकर सर्वसम्मत से अगाडि बढ़ी, से हम विश्वास लै छी। अनुरोध भी करऽ चाहै छी अहाँ सबके टेलीविजन मार्फत, अहाँ सबके कार्यक्रम मार्फत कि यदि एहि व्यवस्था में जे बर्तन मैजऽ के बात मात्रे अबै है, ई चीज छोड़ि कऽ यदि आर्थिक सामाजिक संस्कृति में कोनो जगह ठेस पुगऽ वाला चीज यदि ओहिमे व्यवस्थापन नहीं कैले तऽ हम सब बैठी एकर निष्कर्ष निकाली के एहिमे की कैल जाय। चंदा जी आब एकर निकास की छै? आब कहलियै अपने सब तऽ आंदोलन के सेहो घोषणा केने छी, 16 गते तऽ सभा करऽ जा रहल छी, विरोध प्रदर्शन करऽ जा रहल छी। एम्हर नेकपा के बात करी तऽ प्रक्रिया आगाँ बढ़ा चुकल छै, आब सम्भवतः पारी सेहो भऽ जेतै प्रतिनिधि सभासँ नहि तऽ की छै? आब एकटा विमति के राखि कऽ एकटा भऽ सकै कोनो सहमति जुटाओल जा सकै छै, कोनो की छै एकर? जी कहलथिन हँ कि तऽ हमरा बुझाइया या तऽ ने कांग्रेसो पार्टी के ओहि लीडर सब जे बैठल छथिन राज्य व्यवस्था समिति में, तऽ इनकर अभी जूली जी के बात से लगी कि तऽ या तऽ ओ सब गलत छथिन जे कांग्रेस से अवरोध जनलथिन या जनता समाजवादी पार्टी से अवरोध हलै या स्वतंत्र समूह से अवरोध हलै, ई सब आदमी हमरा बुझाइया तब अनभिज्ञ है, तऽ ई सब भ्रम में छथिन। तऽ मान लू एते बड़का बड़का लीडर और पार्टी भ्रम में रह के यदि आंदोलन कर रहल, भ्रम में रह के यदि कांग्रेस कथी कहै छै अहाँके विरोध जना रहल है, या जनता समाजवादी पार्टी या इवन सब लोग विरोध जना रहल है, ई तऽ भ्रम भऽ गेलै ने। ई तऽ नागरिकता के विषय तऽ बहुत बड़का इशू है। अभी जे जूली जी के बात आ रहल है कि सब भ्रम में छै, उ जे पासपोर्ट जे अथी कथी कहै छै परिचय पत्र जे बनि रहल है ओहिसे पासपोर्ट भी मिलतै, पासपोर्ट मिलतै, जॉब होतै, सारा चीज होतै, हम सब कैला नहीं एग्री रहबै, हम सबे आदमी में एग्री रहबै। एक एकर दोसर के गारंटी पासपोर्ट चाही, बने से कह रहल रहल छी है। अपने, गारंटी चाही नहीं जे बात सब गारंटी चाही, तऽ नागरिकता एहिमे आशंका छै अहाँ सबके। 7 बरस अहाँ नहीं करू राजनीति, लेकिन महिला के साथ विभेद नहीं होय, सब महिला राजनीतिक नहीं करै छै। जूली जी, सब महिला चंदा जी कह रहल छै राजनीतिक अगर नहीं करै गारंटी छै। कयल जाय, अगर अगर ई प्रावधान के बात करी जे विधेयक में राखल गेल छै, जे हिसाब से आर्थिक सामाजिक ई बात सबके में कोनो समस्या होतै ने, इवन पासपोर्ट सेहो बनाओल जा सके से अपने दावी कऽ रहल छियै, तब आंदोलन किया, से हुनकर कथन छै। मतलब हमसब तऽ मतलब आ एकटा कित्ता के बात नेकपा एक दिशा से बाकी सब एक दिशा आंदोलन में उतरल छै। ई सब में तऽ नहीं होते आंदोलन करैत ना, भ्रम में तऽ कांग्रेस नहीं होते ना, भ्रम में तऽ जनता समाजवादी। सब गोरा जूली जी सभे आदमी भ्रम में या अभिन्न विज्ञ नहीं छथ, हम नहीं कहली सब आदमी विज्ञ छथ, सब आदमी सम्मान करै छी, सबै मान्य जी सब विज्ञ छथ। रहि गेलै कोनो एहन विषय होइए कि पक्ष प्रतिपक्ष होइत रही, तै दुआरे हम ई अनुरोध करऽ चाहै छलियै कार्यक्रम थ्रू कि हम सब राष्ट्रीयता के सवाल पर, नागरिकता के सवाल पर कोई भी राज्य विहीन नहीं हुए, ककरो अधिकार कटौती नहीं हुए, और हम सब गर्व से अपन राष्ट्रीयता के अंतर्राष्ट्रीय अभ्यास सेहो करी। तै के लेल यदि हम जते बात अहाँके कहलियै जे आवासीय परिचय पत्र में आर्थिक सामाजिक संस्कृति यदि कटौती करतै तऽ हम अहाँ सबके साथ आंदोलन करऽ के लेल तैयार छी, लेकिन हम सब बुझि कऽ ओहि चीज पर छलफल होत, और हम विश्वास छी कि ई छलफल कैला के बाद में जे परिमार्जन कर पड़े उ परिमार्जन सहित सर्वसम्मत से पास होत, से हम विश्वास लै छी। और अनुरोध भी करऽ चाहै छी, हम शुरू में कहने छलियै ई बात कि हम सब कोनो एगो जाति के लेल, एगो क्षेत्र के लेल, एगो कोनो जानि कऽ एहि समुदाय के लेल एहन भावना में ठेस पुगे तै के लेल ई नागरिकता विधेयक नहीं आयल गेल है। एहिमे हम सब और सोची विचार करी, एहिमे भेल कटौती अधिकार सब यदि कोनो तरीका से ठेस पुगऽ वाला है तैमे हम सब फेर सचेत भऽ कऽ छलफल कऽ कऽ अगाडि बढ़ी। हमहूँ सब अपन पार्टी भीतर में ई बात सबके राखि रहल छी, बात करि रहल छी जगह में कि ओहि लेल कोनो भी ठीक है, हम सब अंतर्राष्ट्रीय अभ्यास करी, हम सब छोट देश होइतो में भी हम सब भी बड़का देश जी का गर्व, एगो पारस्परिक संबंध, एगो समानता के संबंध, एगो पंचशील के आधार पर हमहूँ सब गर्व करी अपन देश पर। तै दुआरे एहि चीज में यदि कोनो कटौती होतै तऽ मान्य जी से अनुरोध करऽ चाहबै कि अहूँ पार्टी में छलफल करू और एहि विधेयक में व्यवस्था कयल गेल छै। अंत में चंदा जी छलफल अपने करी। छोट यदि प्रतिक्रिया लऽ लै छी आर्थिक, सामाजिक कि ओ कटौती कहि रहल छै होतै, एखनो ताहि सँ फेर संभावना हमसब छै, तैयार एखनो की भऽ कऽ सुधार के संभावना छै, परामर्श कयल जाय आबि कऽ। नहीं नहीं ठीक है, सुधार के तो जरूरी है ही है, या सुधार कर ही पड़ती। यदि नहीं कल की सुधार तो हम सब के कांग्रेस के और माननीय के विमति तो है ना, मान लू बहुमत से पास हो जाए बहुत चीज तो अपन विमति रहे छे, तो बहुमत से पास होते, सर्वसम्मत में नहीं होती। यदि एमे सुधार नहीं लायल जाती, यदि महिला ये सब चीज से वंचित रहे छे, जॉब करे से, एगो संस्थो में काम करे से, एगो बिजनेसो करे से, अपना नाम में फॉर्म खोले से, हम अहाँ के गारंटी दै छी अजय जी कि कोई भी हालत में वही प्रमाण जे परिचय पत्र बनावे जा रहल है अभी तक, आइ तक जे निर्णय तक के बात कहै छी, आब चेंज होते ओहि पर छलफल कयल जेतै, बात के बात है। लेकिन अभी फिलहाल जे सोच है वही से अहाँ के जॉब करेला, कोनो संगठन में काम करेला, कोई फॉर्म खोलेला, कोनो हालत में नहीं होते। एहिमे कोनो सत्यता नहीं है अजय जी, एहिमे कोनो सत्यता नहीं है। ई नहीं, जे नहीं। विधेयक आयल है, एहिके भीतर में एहिमे परिचय के पत्र के जे व्यवस्था राखल गेल छै, स्थायी बसोबास परिचय पत्र, एहि पर विश्वास नहीं छै से कहि रहल छै चंदा जी। के अहाँके भऽ सकैए। नहीं, नहीं, विश्वास के बात नहीं अजय जी, इनका क्लियर करू अजय जी, 2 मिनट टाइम लेके अहाँ क्लियर करू। हमर का नाम है जे परिचय पत्र अभी आयल है, माननीय जी के गारंटी अभी करे पड़ले, ये से पूरा जनता नेपाल सुन रहा है, ऑल नेपाल देखते। माननीय जी के अभी गारंटी करबै, दुइए गो चीज हमरा कहू, आरो चीज छोड़ दू, आरो बाद में छलफल के जेतै। पासपोर्ट बनतै और जॉब करे सकी नेपाल में, बस। हां कर सके, पासपोर्ट भी बनतै और वही के साथ साथ अहाँ जे कहली से सब व्यवस्था। साथ साथ नहीं, मात्र नेपाली जॉब कर सकी नेपाल में, नेपाल सरकार में लोक सेवा आयोग लड़ सकी, से खाली गारंटी कर लोक सेवा आयोग। विवाह क के एलै तै के बाद नेपाल में अबिते मात्र नौकरी कर पौतै कि नहीं पौतै? जी जूली जी अहाँ से बात कर, अजय जी देखो प्लीज सुनो सुनो एक मिनट जूली जी, एक मिनट अजय जी, हम अहाँ के पूछब, अहाँ के राइट नहीं पूछे के, हमर राइट नहीं माननीय जी से पूछे के, पहले अहाँ हमरा कहू माननीय जी से पूछ के कि लोक सेवा आयोग ओहि परिचय पत्र से लड़ सके, एक नंबर। दू नंबर, कोनो भी निकाय में, सरकारी कोई भी निकाय में, सेना हो, पुलिस हो, अनुसंधान हो, प्रहरी हो, कहीं भी जॉब कर सके, निजामती कर्मचारी हो। जी जूली जी एकर जवाब देल जाय। तेसर जी हम अहाँ के एक एगो ई कहने छलियै कि जे चुनाव से जे निर्वाचन लड़ सके और लड़ाई सके, वोट के अधिकार बाहेक और सारा चीज व्यवस्था केल जेतै। मतलब एहिमे तऽ इहो पड़ि गेलै ने, नौकरी कऽ सकै छै जेना अपने कहि रहल छियै, राजनीतिक अधिकार के बाहेक ओ तऽ छिटै छै, राजनीतिक अधिकार के तऽ छोड़ि देल जाय, एनी के बात भऽ रहल छै अखन। नौकरी करऽ पौतै और सब, और सब में और सब कर सके, नौकरी करऽ पौतै यदि वो चीज, यदि आइ से अगर साथे ज्वाइन होला कतौ लोक सेवा में अप्लाई कऽ सकै छै, जेहन व्यवस्था भारत में छै। भारत में नेपाली के आ भूटानी के लेल ओहि जे विशेष व्यवस्था कयल गेल छै, जाके सीधे नौकरी कयल जा सकै, ओतऽ नेपाली सब कऽ सकै छै। यदि कोनो विचार में विमति यदि है तो वही विचार पर छलफल करल जा सके। बात के बात उस समय अभी समय अभी के बात हलिए नहीं नहीं, ई जे स्थायी बसोबास परिचय पत्र ई दूटा जे गारंटी केने छै, नौकरी के आ दोसर बात पासपोर्ट के। पासपोर्ट के तो गारंटी एमे कोनो दुमते नहीं है। लोक सेवा के हम कनी कंफ्यूज छी एहि लागि कि लोक सेवा अब कोन तरफ के, सेना अबिते मात्र बियाह कर अबिते मात्र त लोक सेवा नहीं लड़ जाही ने, यो नौकरी जागिर बहुत किसिम के होई है ना। जे आदमी पास रहते मास्टर लोक सेवा के यदि कंफ्यूजन है तो बैठ कर छलफल कर सके है सरकारी लेकिन जॉब के पासपोर्ट वाला नहीं में कोनो असत्य नहीं है। पासपोर्ट के व्यवस्था के लिए संपत्ति रख सके, मृत्यु दर भ सके, मृत्यु दर्ता कराबि सके और उद्योग खोल सके और कोनो अधिकार कटौती नहीं। मतलब जूली जी अपने मान रहल छी कि एहिमे और क्लियर करऽ पड़लै, अगर नेकपा अपने बहुमत अगर पारितो कऽ रहल छै तऽ जनता के पूरा क्लियर कऽ दिअ पड़लै सब जे बात उठलै है कि लोक सेवा में जाय एकदम एकदम। ओना तऽ ओहिमे कैटेगराइज कयल गेल छै, 5-7 टा चीज राखल गेल छै, स्थायी बसोबास परिचय पत्र के बात में 5-7 टा चीज राखल गेल छै, लेकिन ओ लोक सेवा के विषय, नौकरी के विषय ई सब तऽ नहि राखल गेल छै, पासपोर्ट के विषय तऽ नहि छै, राखल गेल छै, राष्ट्रीय परिचय पत्र के विषय छै ओहिमे फेर, लेकिन पासपोर्ट के विषय नहि राखल गेल छै। तऽ पासपोर्ट भी क्लियर करऽ पड़लै, पासपोर्ट भी देल जैते जब भी करऽ पैते। अब वही बार हम कहलिए ने, यदि एहि चीज सब में विमति है तो हम सब पहिने सर्वदलीय बैठक उनको सबके चासो है ने, पहिने बैठ कर छलफल करू ने, सब है कि नहीं है, राखल जाय है कि नहीं जाय, क्लियर होय पड़लै ने। लेकिन हम तऽ कहि रहल छी, दावा कहि रहल छी कि सब राखि रहल है, कऽ रहल है। से पहिले भऽ जाय के मतलब एहि पर परामर्श पार्टी में चलेबे से अपने करल छी जूली, जे कंफ्यूजन अपने कहलिए छी जे कंफ्यूजन छै से क्लियर होवे पहिले। नहीं नहीं, जे जते बात हम कहलिए वो विधेयक में व्यवस्थापन कयल गेलै। अब परामर्श करबे से बात नहीं कहलिए, जे आवासीय के परिचय पत्र के व्यवस्थापन कयल गेलै विधेयक में, वही चीज सब में ई जते चीज हम कहलिए सबे व्यवस्थापन कयल गेलै। चंदा जी, चंदा जी एकर तऽ गारंटी कहि रहल छै जूली जी कि किछु कंफ्यूजन छै ओहो क्लियर कयल जेतै, लेकिन सब अधिकार देल गेल छै राजनीतिक बाहेक। नहीं नहीं, राजनीतिक बाहेक यदि सब अधिकार है ओहिमे तऽ अंगीकृत नागरिकता जे हम शुरू में कहलिए, वैवाहिक अंगीकृत नागरिकता द के भी अहाँ कथि कहै छी राजनीतिक अधिकार नहीं कहि सकै छी ना, नहीं भऽ सकै ने, एगो नाम से होई ने। नहीं उ तऽ संविधान में लिखले छै ने, हालत में पास देखू लिखले छै, राष्ट्रपति नहीं बन सकैया, प्रधानमंत्री नहीं बन सकैया। जी हां, वही बात हम अभी हम जोड़ते रहलिए, जेना 11 गो निकाय, जेना मुख्यमंत्री भेलै, अहाँके सभामुख, उपसभामुख, राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, ई सब जे चीज है लगाए ओ तऽ संविधाने में देल गेलै, अहाँ नहीं बनि सकै छी। तऽ फेर राजनीतिक अधिकार अहाँ कहाँ कटौती करै छी? ओ तऽ संविधान में शुरू में लिखा गेलै। और संविधान में इहो लिखा गेलै कि अंगीकृत वैवाहिक नागरिक जे है से कोनो भी नेपाल के लड़का से शादी करतै तो उ तुरंत अपन चाहे बमोजिम नागरिकता ले सके, वैवाहिक अंगीकृत। और अंगीकृत नागरिक ई सब पोस्ट, ई सब पद में राजनीतिक में नहीं जा सकै छै, सेनापति नहीं बन सके, प्रधान न्यायाधीश नहीं बन सके, ई सारा चीज तो संविधान में आ गेलै। एक यदि अभी कहलथिन जूली जी गारंटी देलथिन कि हम सभे चीज गारंटी है एगो राजनीतिक अथी के, तो इधर डबल स्टैंडर्ड जकाँ नहीं लगे अहाँके कि डबल आ रहल है ना, बाजि रहल है ना। एक बेर अहाँ राजनीतिक कटौती कहिए देले छियै, एकर बाद एगो परिचय पत्र बनबै छियै, परिचय पत्र में कहै छी पासपोर्ट भी बनतै, नौकरी भी कऽ सकै छी, सरकारी जॉब भी कऽ सकै छियै, सभे चीज कऽ सकै छी, कल कारखाना खोलि सकै छियै, तऽ ओहि के ला तऽ फेर अहाँके सारा चीज चेंज करे पड़त ना। एक दोसर यदि छलफले के बात रहे तऽ समिति से विवादित है ना, समिति में असहमति भेला के कारण एगो दूगो तीन गो पार्टी जे है अलग है, तो उ चीज समिति में ही छलफल जी दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आशा करी कि अंतिम में अंतिम सब है से कंफ्यूजन सब हटा कर अंगीकृत नागरिकता के प्राप्त के लेल संघीय कानून बमोजिम हुनेछ, कानून बनाउने छ कहि के त हाउस पास भेल हैन, ओकरे कानून अभी बनाइब रहल ने। लेकिन टाइम बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक ओ छलथि चंदा चौधरी, जनता समाजवादी पार्टी के नेत्री, प्रतिनिधि सभा के सांसद, तहिना जूली महतो ओ नेकपा के सांसद तथा नेत्री। आइ हुनका सबसँ बातचीत करै छली ई नागरिकता के विषय में, जे नागरिकता विधेयक अखन प्रतिनिधि सभा में पहुंच गेल छै, संभवतः पारित सेहो भऽ जेतै, लेकिन कांग्रेस जसपा सहित के दल सब अखन विरोध में उतरल छै कि एहिमे किछु प्रावधान सब जे राखल गेल छै, ई 7 बरस वाला जे प्रावधान राखल गेल छै से हटाओल जाय, एहि पर आपत्ति ओ सब जनबैत आयल छै। बेस तऽ नमस्कार।